आन केना यऽ क्या सुन कहै छी कथी भेलो यार कथी ना मन मान रहै छै तू एको रति पूछै छी कहियो लग में आबै छी बैठे छी एक हाथ सेवा संस्कार करै छी ए वो कथी कहै छै हम सुनलियै एक रति आंग समांग भए छै तू तऽ छटकऽ लगै छी छटकऽ लगै छी ए छटका वाला भनसा नहि करले खाली सब्जी नहि छै कथी सब्जी करबै जान चौक पर सब्जी लाबू ना खसी के जान जा खेबै आगे सुआदे नहि आइ काल्हि काम धंधा अहाँके तऽ ओहिना है लगला बाबा सिर है लगला ई है लगला ओ है लगला सुलवा है ए देसी कथी छी बुझले ना दर्द करैत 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 झड़ा फिरैत फिरैत बाप रे लटि गेल छै नीठा एको रत्ती कान बात नहि दै छै एक चूरू पानि के देतै लगमे लाबि कऽ बाप फाटले चिटले हर बात भैया एना एना करबै आँय? केना करै छै यार एहि बार कतौ ना सब्जी ना कुछो छै आ कथी ला ना करै छी हमरा ई सब घुरि दुख फिर कऽ सब्जी घुरि फिर कऽ सब्जी तऽ कतऽ से लाबै एतऽ हम मरै छियै से कोनो बात ना तोरा सब्जिए लगल छौ हां हमरा सब्जी लगल छै। सब्जिए लगल छै ना? हां हम सुनवाई करैत करैत थौआ छियै लेकिन तोरा चहटगर खाइत खाइत तू थौआ छी बना चल गेल रहे हमरा बलोसी एलियै चलि गेल रहे नहरा तऽ बलोसियल रहे तऽ टीवी तऽ भेल रहे तऽ भागि कऽ चलि गेली तऽ गेल रहियो लाबै लए आगो बा पेट में दर्द करे बड़ी जोर से झाड़ा फिरना आबै छियौ ये नहीं तो रह लाग दम सुनन का जी लाग जुन सब्जी तब्जी तब जाके दही आब न दे हमरा एक रति झाड़ा फिरना कुछ कुछ दर्द करिए इतने का तू बात के न बुझै छी हमर हाँ? नहि लागत बा तरकारी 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 ये! आबै छी तुरन्ते मुड़ी मचरबा पुट्टा नहीं सब बीमारी लागत हरदम एकरा क्या ले कोन दिया जाए कथी के शरीर छियै हरदम बीमारी छुपल छै कोन फुटा के मरियो न जाइ छै हमरा क्या ले कोन नसीब में निकल छै ध्यान हाँ बाप रे बाप आब एक रति मन हलुक भेल हल एहिमे पानि भरि के स्टार राख न रह से ओला ओला पानि भरि के राख ना लग मे के दही हाँ आब कह की भेलो कनि तेल अनिया सुड़र कनि आगो बा के सब तेल सुरदा आगो तोरी में केहन मनुष्य छी तू ना केहन छियै तू सुरबी सुरते के हमरा सुरत तू हमरा सुरत तोरा कोन पेट झड़े जो सुलवाई छ नहीं तोही मरै छी तोरा तो सरला दे रखवा के थिलो हमरा सुलवा हेतै बेसी बुझै छै ना आ चलि गेलै तऽ तोरा के कहलकै आबै लए गाम से या ओइ हम केना ओकरा बेमार हमरा ठीक भए गेलै तब एलियो बेमारी देलकै टीबी तऽ भागि के गेली नैहरा आ फेर बिना अपने मने चलि एलै लेकिन दोसर रहै छै बापो एकटा दोसर कए के ओहि घर मे छै से घुरि के नहि बुझ ताकै ना छै बाप तऽ चारिटा बो करो थोड़ 10 टा कए लिअ करऽ पड़तै एना एना करबी तऽ केना के की करबै या सुन की कहै उठू ना पेट मे मचार दैया तऽ उठू ना उठू ना करै उठू छै ना ये सब सब ले हमरा कुछ बुझे चला जाओ आइ काल्हि पैसा नहि छै सुन ना नहि। काम धंधा नहि कथी? करै लए जाइ छै तऽ पैसा एतौ कतऽसँ काम धंधा कल जाइ छी कथी लग ना तू नहि देखै छी मरै छी अपने समांग लग मरै छी तऽ दूध दोकान बरसबैत सुखा तक करै छी मरै छी तऽ काम करते हम कुछ ना बुझे जाओ यानी कि हमरा कुछो हेतै तोरा तरकारी चाही हां हरियर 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 हे भगवान हे भगवान देखै कोन जनी जाइ छै अनकर बात सुनि कऽ एहन फाटल चिरल खै जनी जाइत भेलै बाबू हाँ लाग ना कने सुनै छी कहै छी तऽ बाबू आब है जे कथी का ताल लगा देली हम कहै छौ कि अंगना में रे गौ आइ 4 दिन से पानिया हाथ छै बड बाबू हम आबै छै झाड़ा फिर जय! सब भरि दिन खता गेल रही ना तू तोरी में 4 दिन से खून भए गेल छी एतने कए के कुछ कुछ लोहिए पटा झड़ा फिरै छी तऽ कहबही कनिया के ना कठौत में राखि देबही आ ओही में बैठ जेबही नहीं कटम हो क्या तो नखल फेंकता है पानि तऽ एक चूरू लाबि कऽ देबे ने आबै छै बाबू तब ये छोड़ न दह जा न दह की भेल जे भेल से हमरे कह न कथी भेलै या नहीं तो सब्जी से अपन खा के ना पत्थर के लगी रे नहीं फा भाषण करे ना हमर लव की बड़ी सुंदर भोजन बने हाँ, बड़ी सुंदर लग भोजन बनबै छै भिंडी सब्जी नहीं छै कुछो नहीं छै नून छै ने तेल छै कथी अपन तकर मुँह लगा कते दिन से कता गेला छौड़ा के सुनबै जौ तो उखड़ै छै तो तो तू एकदम से तरकारिये घटै छै तऽ कथी घटै छै तऽ छौड़ा के देखलियै एकदम से खून पटा उ लजहा तजहा जकाँ हगै छै की खियला ओ अथी खियलियै कथी कथी कहै छै ए कते भरि कहत है कि एलियै केना के साफ सीन चलि आबै छै बेटा पुतोह लग हैं ए कथी हम कोना राखि खातिर हम नहि आबैत रहै छियै तऽ छै कनि ई एकदम गुदुर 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 फुसुर फुसुर कर केना के मन खराब छै पैसा कौड़ी मांगैत हेतै ई चल उठ नहि ए रह हमरा वाह, हमरा हमरा जाइ के छी। ना कर बुझल की ना ना खाली बुढ़वा के आवल हमरा एठुम बुझल की चल ना सर हमरा की धो तऽ हमरा जोर में हल्ला ना कर एना सुना न ओना ललकार के बजबह तऽ कोई हेतै नहीं नहीं भरा नहीं हमरा हमरा देखै छै कोनो दो भेलैया कि 60 सिन चलाल छै बेटा पुतल गुदुर गुदुर है पैसा लान छोड़ा के मन खराब छै हे ई छै ऊ छै 60 सिन लाल छै तोर से तोर से कहल सा लोरिया जागल तोरा सास से पैसा मांगबा हरदम दुखे बीमारी है जरम खेलना क्यों होते दवाई करती कते ए, बेसी फुटानी वाला बात ना बोल बुझली ना तोरा लग भगवान कोनो म्या नहीं दिह म्यान ओए लगा आब जाए चुप रह, ना की करे छ तू कथी ले म्या ना पर कलक लगबै जाओ ना जो निकल हां कथी ई सब झगड़ा करे हटिए के बैठ न दे भाप कह जो कते दिन से नहीं हाले कपड़े से भर हम करल जे कहाँ दवाई करे छी? त कथी ले तोरा हाथ में दवा काट ने कर हमर घर से आछी अपन जे मन से कर हम बुढ़वा के लेके चलि जेबै जे है तो जो ना जो ना तो लेख गए तऽ पूरा सर फाट जाबै। आबै छै आगि मे मट्टी तेल दै लगे पेट्रोल दै लगे अखनिये एलै ई अखनिये रे एलै बाप। हम ई शोर के लिए देखलिए चल जाय झलिए ओहि दना आरि पर बाजार वाली परेशान करे छै कि खाली तरकारी तरकारी सरकार लाग दे उठो उठो ए उ जाय भला रहले यार केहन चुप दशा रहो ना हिनका सर फाट जाओ लहा सब भरि गेले है छौड़ा हम कुशल बुझै छी हे रे और मुंह ठोर देखी बाबू कत आकाश आ पता लै छै देखले आ अहू दशा पर हम नहि छोड़बै दू दो घंटा- बराबर नहि उठा देलियै हम तऽ हम कुशल बुझै छियै नहि नून छला तेल छला सब्जी कथी राखू ना रे एहिमे पानि ला ने तू पानि ला रख दियौ मना कऽ की पानि राख ने, किछो पानि। होइ छै से छै मोहम्मद घर वाला पर हमरा केना के मोहम्मद रहतै रख दियौ हैं? दू दर्जन केरो लाबि के खैती पेट पकड़ि लेतियौ बाबू देखिए अखर देखिए अखर भाई देखी देखे ओकर रूपे ने हमरा नीक लगै बाबू छै फेर लागि गेलो चारि गो पाँच गो बहु केलकै हमर बाप देखी देखनी बहु के केहन के मिला के रखना छै बहुरिया डर से एको रत्ती नहि बज यार की के चल है चल ना बेटा पुतल कथी ले रहै छी बेसी एकेटा मे तू हमरा एते भात मुँह झाड़ि के बजऽ लगै छी तोरा डर लाज छौ एको रत्ती कि नहि छौ तऽ हर रोग बेमारी कथी है यौ हरदम बेमारी होइ छै तऽ छोड़ि के चलि गेलै एलही कथी ला तऽ हम कहलियै ठीक रहब तैयो नहीं ठीक है तो जो राम खेला चल जेबो बेसी भाषण कर सब्जी आनि दे चुपचाप कहै छै सुख पेट में वाला सब आ ना। दुख में कोई नहीं पेट वाला सुख में चोरा सब आ दुख में कोई नहीं हम ई कहै चलो छी चलो किछो हो, हमरा ओकरा से मतलब छै कोनो मतलब न छै हमरा ना ना तोहर के माय ओना नहीं उगता आगे तू सतमाइयो छी तऽ कहियो कहलियो मानलियो हम सतमा अपना सब बेसी मांगे नहीं छी तोर तोरा बहुरिया के बोली पे कहै छै ने हमरा नहि छै ओकरा तऽ मतलब बाबिये द्वारा राखि हम लेली की करबै चारिटा से हमरा एक एकरा कहते माय के कनि पानि ला जेबै दबाइ जाय। नहि रे ले लगबे हां माय के कनि पानि लागा अपना से झड़ा चल मियां से तोरा बाप से तोरा मियां से बाप बेटा मिल गया से हमरा मारे पैसा लग गेल छै दोनो बाबू छै कनि पानि ननी झड़ा फिरे छै खाओ के सब कर बुझलिए आब हम आना नहीं रहो बुझलिए भूखल प्यासल आना मर जाओ महीने महीना बीमार हो कर फुटा तू चल जाए गे तू जे नौटंकी करै छी तोरा नहि बुझै छै तिरिया चरित्र देवो ने जाने बाबू कहैत रहै छी तू तऽ तोहर बात हाथी आबै छै हमरा ले हम हमरा जाइ छी कहबो झूठ कहै छियै हे लेलको तू जते बात कहली सब साँझ भए गेलै अरे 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 जे लाज हेतौ ने कनियो तऽ घुरि के नहि आबी हम धड़ा अरे पीने फेंक आबै ना, अरे फेंक ना। बाबू गो कहला नहीं हम बुझवा घुरि ठीक कहियो लेबो ठा भला मैं छौ ना माया लगल छै भगल पछा मैं कहल तोर my छौ ना हाँ। ओ लगल छै भगल पछा तोर भगल पछा बजै छी कथी लए माय बारे मे कथी लए बजै छी माय बारे मे गे तोड़ तोड़ दियौ कर दे ओते संकल्प रहतै ले ले अरे मारी वाला ने देखो भागबे करतै तऽ नीक सँ भाग तोड़ दियौ तोड़ दियौ माय हले बारे मे हले माय बारे मे लाठी माय बारे मारे। मे तोड़ ने दे ओकर नहि थमतो भार नहि थमतो ई मारी वाला का कोई पुटा गुटी पुटा हमरा दे ओ कोट पुकर जे करै छी कनि माय बारे मे नहि कहबी एको तू टा छी मैं मैं बारी में आकर छी बाबू, मारी ला वाला देखो। वाला ले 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 ला ने अथी ला ने लोटा माय बारे मे बजबी सब बजबी कुछ अरे के चल ढाल मार ले कोई फुटा अखनियो सड़लो छी तू अपना सुखा कऽ देखै छी संठी भए गेली चुप रह, बेसी ना बज। पानि दे कनि डाँड़ मे सौ चलो ना चलो ना चलो ना एकरा बान्ह ने तू कनि बान्ह ने ढटा के बान्ह अखनी एकरा देखा छै कोन बाँस के दहा बनै छै एकरा अखनी पता चलि जेतै मारे वाला कोई पुटा नहीं तो कोई चिया नहीं तो मारबो करै छी ने तऽ कने नीक से जो ने तू कथी खराब होइ छी जो ने गाम जेबी तऽ जो ने भाग जा चल रखा ना जा, जा, ना कटे। वाला है जो। ओए ना बियाह पका तू दुनिया से चल जेबी बगल छोड़ के नहीं आबिया बगल छोड़ रे जा कब दे गया मैं आगू पाछू करतो आग पास करतो रे हम आबै छियै झगड़ा फिरना। कब आग पास करतो मैं जाइ अरे जो ने के जो ने इतना से उड़ ना बाप से भेंट उड़ ना करा। बाबू हम झगड़ा फिरना आबै बढ़िया केली ओहिने थप्पड़ दूटा तीनटा दही चलो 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 कथी भए गेलो तू तऽ उनटन भए छै ओहिठिना माल जाल बान्हल छै बकरी पढ़ू बान्हल माल जाल हम नौकर नजर आबै छियौ गे नौकर हम छै नौकर तब के छी जते माल जाल खोल के चौड़ी साँझ चरबै छै जब तऽ समुदायी मौगी कहै छै सिपाही होइ छै तहिना तू हुकुम जमबऽ लगै छी हुकुम जमबऽ लगै छै बेटा पुतहु जमाना तऽ उठने चल चल जाइ छियै कहलियै एक रत्ती तऽ चल ना चल ने तऽ आगू बढ़ ने तू